लोक सब कहै है जितिया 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 तऽ ठानि ले है जितिया पाबनि लेकिन पार लागै है ले नहि लहू लटुआन सब भऽ भऽ जाइया लहू लटुआन कनिया हाँ बाबूजी लाउ खाय ले लाउ खाय ले खाय ले लाउ लाउ तऽ केहन बात करै छथिन बाबूजी केहन बात करै छथिन अपने हम जितिया केने छी सहल छी उठऽ के दम नहीं आ देह में आ हिनका हम खाना बना के दियन बाप रे बाप उठै के नहि होश होइया तऽ किया कऽ लेलहुँ आँय? अहाँके तऽ हम 20 बेर मना करै छलहुँ जितिया पाबनि नहि करू अहाँ नहि करू अहाँके नहि पार लागत आ तैयो कहलियै भऽ जेतै भऽ जेतै भऽ जेतै आ ठानि लेलक अहाँ आब लहु लटन अहाँ ओ करैया भऽ जेतै सबटा जितमान बाबा पार लगबथिन जितमान बाबा पार लगेतै हँ अहूँ एखन जैसे करै छी 30 घंटा तऽ एखन बकिए यऽ नहि बाबूजी दस पाँचे घंटा में कहै छियै हमरा एना होइया ओना होइया हँ, अखन 25 घंटा तऽ आओर बीतै पड़त अहाँके तब की हाल है सब पार लागि जेतै सब पार लागि जेतै सब लगबथिन जितवान बाबा लेकिन हमरा खाना बनबैके हिम्मत नहि आ नहि देबनि बना कऽ खाना जाथुन अपने खाथुन बना कऽ हाँ नहीं दे खाना बना के हमरा नहीं देते नहीं देते हम अपने जइए हाथ पैर झटका नहीं बाबूजी हमरा बुते नहीं हो सब अपना मर्जी करबै अपना मर्जी करबै आँय, कहै नहीं अपना मन के मर्जी आ बहु के कहलक भौजी भौजी से वाला पै नहीं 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 हिनकर बेटा हमरा बहुए कहै छन फिर फिर बे बात मुँह लगायब अहाँ हमरा से मुँह लगायब अपने तऽ कहै छथिन कि भौजी भौजी कहै बहु के हमरा के लेकिन बहुए बाप। कहै हिनकर बेटा लहु लटवान ई माय के भौजी कहने छलखिन फिर तऽ ये हमरा तऽ मुँह नहि लगाउ अहाँ नहि तऽ कैला ने मुँह लगा कैला ने मुँह लगा आँय करैया अपन घर वाली भोग कहियो कोनो पाबनि तिहार केला ने भरि जिंदगी तक खेला आ गेला बुढ़िया टिंगा भीतर फुलवरिया आ हम सब ने करू हाँ वाह, नहीं नहीं लेथिन हमरा बजबथिन हमर गल्ला सूखऽ लागत नहि गल्ला बजबथिन। सूखे लागत? ताव लगै है बजब में अखन के त्रास के होइया अखन तऽ और ह 25 घंटा देखक ना की हाल होइया बाप रे बाप बुझक तऽ आँय? ई सब चाहैया बुढ़वा मरि जाय भूखे मरि जाय इएह चाहै छियै ने अहाँ सब आँय? हाँ। खाना पीना नहि बना के हाँ मतलब हाँ हमर मतलब हाँ नहि मरथिन नहि हमर मतलब से नहि छलै ने हमर मतलब छलै हाँ खाना अपने से बना के खाथिन ग हाँ जे अपने से बना के खाथिन तऽ जाउ जे करे के या से करू करू हमरा ओहिसे कोनो मतलब नहीं है बहस नहीं है ओते करे के बहस नहीं है दू दिन जेना हेतै तेना हम खा लेबै बाबूजी दू दिन के लागी हिनका हम नहीं चिन्है छियन के छथिन अपने फिर फिर बाजो फिर बाजो दू दिन बाजब अहाँ हमरा बुते आ दू दिन हमरा बुते काम काज नहीं होतन चलते बेर हिनका नहीं दू चिन्है दिन नहीं हैत का पड़ल रहू ना अहूँ करैत रहू अहूँ करैत रहू जे करे के है से करू हम चलू छियन। नैहरा तऽ जाइ छी हाँ भौजाई के फोन कऽ देलियै ने भौजाई के फोन न कऽ देल तऽ जाइ छियै खाना तऽ ने रंग बिरंग के बनबै ले रंग बिरंग के बनबै ले तब की आया जितिया पाबनि छै तऽ रंग बिरंग के खाना कथी बनतै दालि भात तरुआ बनतै हम जाइ छियै सासुर हाँ। खाय पियै ले कि जाइ छियै अथी खाय ले तऽ आइ हाँ। सहल तऽ भौजी आर तऽ केना बनतै ओ सब हम ओ सब नहि बुझब पाबनि रहै जितिया रहै किछो रहै हम तऽ घिना देब खाय पियै लए हमरा चाहबै के मछली आ मुर्गा सब चाही रंग बिरंग के ए बाप रे बाप एना जेबै हुआँ घिनबै ने जेबै कि चैन से रहबै स्थिर से रहबै सासुर जायके मतलब की भेलै अब तऽ खाय पियै लए नहि जाइ छै कि हम जेबै एकरा अथी करै लए से कहू खाय पियै अब तो हम 20 दिन से कम नहि रहब बाप रे बाप ई तऽ कमाइ ना तऽ कोरी फूटल छै बाजार खसल छै बुझलियै ने तऽ अहाँ 20 दिन रहबै ने हाँ, तऽ हम रहबे करबै 20 दिन तऽ अहाँके देह किया जरैये देह नहि जरत हमरा गाँव छोड़ि के जाइ छियै हाँ। अहाँ जाइ छियै नैहरा हाँ से की ये जायब ने अहाँके माय के नहि जे हाँ। अहाँके भौजाइ के नहि अहाँके बहिन के नहि तऽ पड़ि गेलहुँ अकेला हम बीचमे हम तऽ करै नहि छी हाँ, से तऽ खाना पहिले- पीना बनबै मे हाँ। हमरा नहि होइत रहै ताहि दुआरे हम जाइ छी नहि हम तऽ तेँ जाइ छियै ने नैहरा हाँ। भौजाइके कहि देबै से ई आयल हन 20 दिन रहत आ रंग बिरंग के खायत 20 दिन रह छै रंग रहबे बिरंग हम खाइ करब। छै। कोइ जरूरत नहि छै 20 अहाँ दिन ओतऽ नहि रहै। बाजब किछो ओकरा सबके पक्षमे से कहि दै छी किया नहि बाजब अहाँ मने लड़ाइ झगड़ा करबै तऽ हमरा बड़ नीक लागतै आओर जे की? खाना मिलत से चुपचाप खायब आ हम नहि खाय वाला छी नून रोटी खाय वाला हम अपने मार्केट वाला खाय पिए वाला आदमी ए तऽ देह तऽ घुमा के पकड़ने कमाए तऽ ओहि दुआरे सासुरमे बैठ के खाय रहै बना हम तऽ जेबे करबै दाय गे दाय लोक सब कहै जितिया पाबनि करै ला हम तऽ दू घंटा नहि खाइ छी तऽ हम तऽ लटुआ जाइ छी आ हम जितिया पाबनि करब हम दोसरके देखास नहि करै छी। छी। चूड़ा फटकै छियै। ओ अहाँ जितिया पाबनि करै छी? आ, दूर जाथिन, हम कथी ला जितिया पाबनि करब? हम जितिया उतिया नहि करै छियै, बुझलखिन ने? बेगर जितिया कैले हम दनदना रहल छियै। एगो हमर जे महारानी पुतहुआ जे है, बाप रे, लोक सबके देखाउस पर जितिया पाबनि ठानि देलकै। की कहै छी कन्या? गे दाय, गे दाय, दोसर के देखास करैए, हम दोसर के देखास नहि करै छियै। हम तऽ 2 घंटा 3 घंटा सहि जाइ छियै कक्का, तब तऽ हम अजबे तरीका के हमर मन भऽ जाइए। अहाँ- आ भरि दिन भरि रात सहब, 30 घंटा के सहाठ है। से आ तऽ कहाँ सही। दिन सुनै छै कि लकड़ियो खोटै है ना तऽ पाबनि टूटि जाइ है। हम ओइसन काज किया करब? सही बात है। आँय? खरो खोटला से पाबनि टूटि जाइ है। हम दोसर के देखास कखन तो नहि करै छी, बुझलखिन ना? आ उ एकदम पाबनि ठानि लेलक जितिया पाबनि, आ उ व्रत में है, हबे सहल है कन, आ चौकी पर आहू कहि रहले के लटवान भऽ कऽ। आब की आ कहै ओइ छी? करै छन तऽ कऽ के ओकर देखथिन से ना। तऽ चलि गेलै बाहर, आब एगो हम रहि बैठथिन गेलहुँ। ने, बैठथिन, बैठ के बात करथिन। नहि, हम बैठै छी। बैठथिन। से तऽ बाहर चलि गेलै, आब बुझियौ बूढ़ पुरान हम छलहुँ, ओ खाना पीना जे बना के दैते, ओ तऽ व्रत में है, कोना बनेतै आब? आँय? गे दाय, गे दाय, हिनकर पुतहु खाना पीना नहि बनल हँ? ये कनिया, अहाँ तऽ जानिते छियै, खरो टोंगला से व्रत भंग भऽ जाइ है। ताहि दुआरे ने कहै छियै कि ऐसा किया काम करब जे खरो टोंगला से जितिया पाबनि टूटि जेतै। हम सब देखै छथिन जितिया पाबनि करै छियै? हम सब नहि करै छी जितिया पाबनि आ नहि करबै। ताहि दुआरे खानो पीना नहि बनेलकै। ओकरा एको रत्ती चिन्ता छलै? आइ व्यवस्था कऽ दैतै कतहु से बुढ़बा है अकेला पेट, कतहु ककरो दऽ दै छियै, कऽ धऽ के खिएतै से तऽ बुढ़बा। बात ठीके कहै छथिन। आ से कोनो व्यवस्था नहि केलकै। आँय, अब हम देखियौ गेलियै घर पर, हमरा तऽ बुझिते छियै बाजल बिना रहले नहि जाइए। आँय? से तऽ ठीके कहै छथिन। एलियै, दूगो तीन गो बात कहि के आबि गेलियै अपन। की करियै, ओकरो हम की कहियै? तऽ हिनका कहल। कहै के मतलब की छनि से कहथिन ने, हमरा खोल के बताथिन ने, घुमा फिरा के गोल गोल बात नहि बजत। केना कहू, केना कहू? आइ तरीका हम केकरो अङ्गनामे जाकऽ नहि माँगि कऽ खेने छी, लज्जिया लागैए, केना बाजियै हम? आँय? कथी खुसुर फुसुर करै छथिन? नहि कनिया, कहलहुँ खाना बनेलियै अहाँ? गे दाय, गे दाय, हम किएक नहि खाना बनायब? हम तऽ खाना बनेबो कैली, भरि दिन कसबो कैली आ कस के बैठल छी। की सब बनेलहुँ, की सब बनेलियै? की सब बनेलियै? दालि भात आलू परवल के सब्जी, बुझलखिन? तऽ बेसी बनेने छियै कि नहि? किएक नहि बेसी बनेबै? दोसरे नाहित करनिया। आँय, हमर तऽ एक दिन के खाना बने है तऽ 2 आदमी 3 आदमी खा ले, बुझलखिन ने? हम दोसर नाहित नहि छी काम चोर जे देह लेके झटक रहै छी, पड़ल रहै छी। छोड़ू ने बात, छोड़ू ने। कहलहुँ बेसी बनेने छी तऽ कनि दिअ ने, खा लै। खाना खैथिन? हँ। तऽ एते कैला संकोच करै छथिन? हिनका तऽ पहिले ही ने बाजैके चाही कि कनि हमरा खाय ला दी, तऽ हम दे देतियन ने। एते सोचै छथिन। बैठक, हम दै छियनि हिनका खाना। ल बुझा, मुँह खोलि कऽ बाजि देलहुँ। हमरा लाजो लागै छल, केना कहियै नहि कहियै। आइ की कहतै, बुढ़बा माँगि माँगि के खाइ है। हमरा अपने लाज लागै लगैया। की करू, तैयो पेट तऽ मानै वाला नहि छै जे भूखल लेथिन रहि जाउ। कक्का, खा लेथिन। ल। हाँ, खाथिन, आराम से खाथिन, कोनो चिंता फिकिर नहीं करथिन, बुझलखिन? नहि नहि नहि। हाँ, हिनका ओ पुतहु अपने नहि तऽ घर। अलकेसरी नहि छियनि हम से तऽ देखबे ने करै अहाँके छथिन। ससुर आ हम भैयारिये छियै यै, कोनो आन हाँ। छियै? आँय? हिनकर पुतहु ने सगा भाती एगो बात चलै छै कहियै? अहाँ ससुर आर से। ओ तऽ हमरा सब पता छै। हिनकर पुतहु ने एगो डरामो बड करै छै, बुझलखिन? डरामा बात छनि हिनकर पुतहु। की बाजै छी? अपना घरके घटी घटी कतेक हम कहू अहाँ। आ जकरा कहथिन सेहे लतियेतनि हिनका। हँ। बुझलखिन ने? खाथिन, खाथिन, आराम से खाथिन। देखै छथिन चूड़ामे बड्ड पिलुआ भऽ गेलै हँ, निकालै छी एगो एगो के पिलुआ चूड़ामे से। के सरोजनी? भौजी। नींद गाबै छी, गोर लागै छी सरोजनी। मेघ में पाहुन। गोर लागै छी भौजी। अच्छा अच्छा, नीके रहू, नीके रहू। की बात ये के? की भेल अहाँके? की भेल से कुरै छी? सहल छी से बुझाया कनि। हँ? सहल छी से कनि जनाबैया। पाबनि करैमे मोन लागैया। अखन सहि गेलै, 30 घंटा सोबै तऽ अखन तऽ 200 घंटा नहि पूरल हेतै। की बात, पाबनि दिन के चलि एलियै? हँ ए भौजी, एलियै तऽ हम कहलियै कि जाइ छियै नैहरे मे रहब कनि, ताहि दुआरे चलि एलियै। बैठू ने। नैहर में रहब। हाँ, मोन अकछ छल छल हमरा सासुर में। अच्छा, 20 बढ़िया दिन है, रहब, बढ़िया 20 आबि गेल। दिन। 20 दिन बढ़िया है, दुनू प्राणी अपन करब धरब खायब। कथी सब बनेलियै? हाँ यौ। खाना कथी सब बनेलियै? अहाँके कनिको बजैत लाज नहि लगैया? कथी लाज? कथी के अहाँ लग लाज लगतै? सरोजनी छी, एकर मतलब की की? अहाँ मे तऽ आइ हम सहल छियै। हाँ। तऽ अपने हमरा उठा के हिम्मत नहि, अहाँके खाना बना के हम राखू अहाँ ला? ते देखै छी आँच ताँच मुझायल ये। कुछो नहि बनल छै। बाबूजी कतऽ गेलै? ओम्हरे गेलै बुढ़ा मरऽ जरऽ बा। जा। कुछो करू। कहियो आबै छै तऽ बाप के अंगना घर में कहियो नहि देखै छी। सहिए मे बाबूजी के कहियो देखने नहि हेबै अगना ये मे। दाइ, आँय? पाबनि तिहार में घर में नहि जी टिकल ग। ई की कहै छी भौजी, कहले हमरा नहि नीक लागै छलै। हमरा घरमे सब अपन सासुरमे केने छलै पाबनि, आ अकेले हम करै नहि छलियै तऽ हमरा नीक नहि लागै छलै, सब सुतल छलै ने। अच्छा, कोई बात नहीं, जब अइए तऽ खाना पीना बना देब, अपनो खायब आ बुढ़बो के देबै। अखन हमरा दिअ, भूख लागल यऽ हमरा। अच्छा, कोनो बात नहि छै, बना कथी सब बनेबै? अरे, कथी हम बनाबै ला जो? मछली। हाँ। आ भात सब चाही हमरा। गै म्या, गै म्या, बड़ नीक पहनौती कराइली गै। हम सहल और अहाँ के दू मछली बना कऽ, भात सब बना कऽ। ससुरारि मे आबै छै तऽ कथी खाइ छै? तऽ मारू ना बाहर धऽ कऽ। केहन हम बाप केहन लिखले ये? तऽ कथी बात जे बजे है कहाना दही मछली बना कऽ, हमरा बुते नहि होत। हैं? तोरा सासुर में कहले चल जे जाइ छही तऽ तू घिनेबही ना, जे मिलतो खाना से खेबही आ बैठल रहबही। कथी बैसल रहिए? मोन जे हेतै से नहि मांगबै? सासुरे मे तऽ मांगल जाइ छै रंग बिरंग। दाइ। खाइ लए आबै छी। अहाँ के घरवाला के बड़ मन चसकल ये, हमरा बुते कुछो नहि बना सोना के दै ला। नहि बनेबै? हाँ। नहि। नहि, कनि बना दे। हे, अहाँ के कन्या छी, जाउ कन्या के कहू। ठीके तऽ कहै छै भौजी। आ साल सोहजनी छै तब एहिमे की छै? माने साल में भौजी से खाना बुझियौ बनबै छै कनि। ना। बुझियौ। ये बा हमरा तऽ बुते कोनो नहि। चीज नहि खिएबै? ओ तऽ हम बाइए पर मे बजै छी, नहि तऽ हमरा बुते बाजल नहि होइ है। ये हलहु रोटी बन भगल छी। तब हम घिना दे। अहाँ आँख नहि करू। हे, घिनाब अपन ससुर के, ओहि बुढ़बा के घिनाब, हमरा ना। सबसे पहिले तऽ अहाँके घिने। दाइ गे दाइ, हम कहै छलियै मनसा जेतै तऽ हमरा घिनेबे करतै। खाइ लए आर कुछ ने खाइ लए बेसी। तऽ कोनो चीज के उपाय नहि यऽ खिबै के? समझा बर के। हाँ? समझा लिअ। ए, एने एने। अहाँ कथी पर अहाँके कोनो चीज नहि बाजैया? ए किया नहि बेसी बाजू? चारि बेर कने बाजू। कथी ने चारि बेर के चारि बेर बाजू? कने बाजू अहाँ। हम बौक छियै से बौक जाइत रहियै बैसल? नहि छी बक तऽ चुपचाप रास्ता पकड़ो, चलि जाओ अपना घर, ओते बनाय माछ मछली आ खाय। आहा, एलियै एतऽ खाइ लए, हम जेबै घर पर खाइ लए। तऽ की करबै हम तऽ बना कऽ नौकरानी बनि कऽ तब नहि होतै कथी? हमरा बुते भऽ के अपने डाँर में शौक नहि लगे है। लाउ ने तऽ मालिश कऽ दै छी तऽ नहि हे सब बुझाइया तऽ। भगली कि नहि भगली? हाँ? सियाने मालिश करला हमर सियाना। किया, सूरजनी से तऽ कहिए देब तऽ की भऽ जाय? हमरा टोकब नहीं है। हाँ? हमरा कनको डर कथू? नहीं बुझाया। हे, बेसी बात नहीं, समझावले साहेब। लाउ, हमर कऽ डर दै मास के कहै छी कने चारि। कथी कहै छियै? हमरा हमरा नहि मालिश करबाबे के अहाँ से, बुझली ने? बजे यहाँ के जा अपन बुढ़वा लग में, बुढ़वा के कहबे बना के देत खाइ ला, बुढ़वा के मालिश करब। ठीक छै तऽ तब तऽ हम तऽ कहबे करबै बाबूजी। हाँ, गेल है बमा वाली होत। बमा वाली तऽ। हमरे गेलै यऽ। चली। हम कहाँ जाए? अहाँ नहि जेबै तऽ? तऽ हम कथी लए जाइए? अहाँ जेबै कि हम जाइए? तऽ बाबू कोनो चीज है तऽ बाबूजी के तऽ बादमे नहि कहबै तऽ किछु कयलक। जा, हमरा बाप के अहाँ कथी कहबै? हाँ तऽ बोला मुला हमरा भऽ हे सकैए। माथा आर नहि काम करे अहाँके? कथी माथा का? माथा के कनि होश कऽ के राखू दिमाग के, बुझली ना? हमर ठीके छै दिमाग, अहाँ अपन करू दिमाग। हमर आ ठीक सुरजनी के कहियो हाँ, करै लए। हमर सबके ठीके छै, अहाँके दिमाग घसकि गेल हँ, बुझली ना? ओहिसँ करैया पाप, अखन केस के बिछौना धेने छै। तऽ अहाँके छाती बिछौना। किया फटैया? जब ई जितिया पाबनि करे तऽ जितिया पाबनि में कोनो ताकत काम धंधा नहि नहि है। करे। जितिया पाबनि में कोनो काम धंधा नहि करे है, कहे नहि जे दाय जितिया पाबनि में खरो खोटला से पाबनि भगट हाँ, जाइ है। भौजी, ई सनकल मर्दाबा छै तऽ की करतै? तऽ से हमही सनकल छी? नहि, हम सनकल छियै। पार लगिते नहि छै आ बुढ़बो के भगा देलकै, अपना हवे के पड़ल छै। बुढ़बा कतऽ हेतै? बैठले नहि हेतै कि भगा दै छै थोड़े? आ नहि दै छै, देखै छियै एकरा तऽ, एकरा तऽ देख रहल छी। अहाँ नहि जेबै? ए जाउ। अच्छा, ठीक छै, तऽ हम देख रहल छियै। अहीं दाय दिमाग के पागल करऽ लए ये, चलि आयल हन। अहाँके सेंस नहि कोने गेला? कथु आँखि देख कऽ उठल की ये? पता नहीं, हट घड़ी अंते करते। हमरा तऽ लगैया कुछ आँखे देख कऽ उठल हो, बुझलियै? देखबे करै छै, जखनी मर्जी भेल तखनी खाय ला मांगलक, जखनी बुझऽ मर्जी तऽ भेल तखनी हम उठल। सहल छियै, सहल में केना के हमरा माछ बना के दू, केहन मन खान हन, बड़ मुँह चिकन माछ बना के दिअ। कमाइ खटाबे कोरी फूटल है, नीक नीक चीज खायत। सएह तऽ, जे काम चोर रहे ओ एकरे फुटानी ओहने रहै। काका, खाना नीक बनल है? बड़ सुंदर कन्या, बड़ सुंदर, बड़ बढ़िया है खाना। हाँ, खाती खाती। हाँ। आराम से खाती। ओहन पुतहु के मार बड़नी झाँट के। ससुर जी कतौ गेल से नहि के के गो अगना में ढूंढलू हन से छबे न करे, मिलबे न करे छै, कतौ नहि देख रहल छी। अरे तुरी के एतो खा रहल छै। इने मनुआ कतऽ से चलि एलै से नहि जाय बुझाउ। यो आउ आउ आउ, बैसू बैसू बैसू, इधर इधर। बाबूजी गोर लागै छी। लिअ कुर्सी पर बैसू, कुर्सी पर बैसू। अहाँके अगना में नहि देखलहुँ। अरे आबै चलिए, आबै चलिए, अहाँ की करै चलि एलहुँ? तऽ एतऽ किया खाइ छियै? सब बताउ, सब बताउ, सबटा बात बताउ। की कहै छी अहाँके जे सरोजनी है, हाँ। से बड अलखेसरी है। अलखेसरी छै? हाँ, ससुर के खाना नहीं बना के देलकै, जितिया पावन कैले है, ओहो 30 घंटा के सहाठ है, बुझलियै? हम सब जितिया पावन करै छी, हम सब पावन तावन नहीं करै छी, अपना पहिले पेट भरै छी तब कुछो करै छी। एहिके मतलब सरोजनी खाना नहि बनेलकै? हँ? नहीं यौ, खाना नहीं बनेलकै, ताहि दुआरे ने बुढ़बा हमरा यहाँ के खाइ है। गाँव से एलू हन हम सोच के जे जाइ छी सासू रंग बिरंग के खायब, आ तो तऽ के खाने नहि बनल छै। हमर ससुर तऽ भैया दोसर अंगना में खाइ छै, ओ हमरा की खियाएत? अल्हुआ हमरा खियाएत? ऐसे हम अपना गाँवे हम जा रहल छी। चले मान, रुकू ना यो, चाय ताय बना दै छी। ए रुकब की है? ई तऽ ई खाइ छै दोसर तऽ, तऽ हमरा लग के ई की खियाएत? अपने तऽ खाइ के तो रुकू ना, या चलै छी। अहाँ तऽ नहि रुकि सकै छी आब यौ। अरे भऽ गेलै, भऽ गेलै, रुकू। अहाँ हमरा की खियाएत? अहाँके खाइ के नहि उपाय, हम जा रहल छी गाँव। मारे भाई, ई ले मनमा किया पीने के भाई गेलै? आँय बुझक तऽ हो भाई, जाय जा, हमरा पहिले भरि पेट खा जा। काटै छै गे दाइ, एना कहीं फोप कटलकै हँ, जेना लागै छै पारा नियन खा खा करै छै गे दाइ। हमरा नीक नहि लागै करतै अंगना घरमे, आ एने भौजी से फोप काटै छै केना, हमरा मोन नहि लगै है अंगना घरमे, साफे ने मंदिर लगै है। आ हमर बाबुओ कतऽ ने कहाँ चलि गेल छलै, ओ मनसा जे छलै ओहो मनसा निकलि गेलै, आ हमरा मोने नहि लागै है। चलू, एतऽ नहि रहनाइ छै। एतऽ रहनाइ नहि छै। की भेल अहाँके? एतऽ की हेतै? एतऽ नहि खाना छै नहि किछो छै, ई फोप काटि रहल छै आ बाबूजी के दोसर अंगना मे खा रहल छै। गे दाय, गे दाय, बाबू बम्मा पुरल अंगना मे खाइ छलै? हाँ, हमरा सबके की खिया, अपना सबके की खिया से कहू। चल लिअ बैग देख लिअ, चलू, नहि रहै के छै तऽ। हम तऽ देखै छै सरोजनी के फोट घीच रहल यऽ, कोनो ध्यान दैए? से तऽ नहि दै छै, पानिओ नहि देने है। हम सोचली कि जाइ छी नैहरमे जब बढ़िआँ बढ़िआँ चीज खायब पियब, लेकिन भौजी कुछ केनहो नहिए छै, सबसे घर घुरि एलियै, खाना पीना कुछ ई नहि की छै। खिया तऽ कायदे नहि छै सरोजनी के, तऽ सब की दिन खिया खाइ छै नहि बुढ़ा के दिन छौ। लला छै, सएह पर चलू, हमरा चलू। भऽ गेल हँ। की सोचने छलहुँ, सासुरमे जा रहल छी तऽ रंग बिरंग के खाना खायब, एतऽ तऽ भैया सब चीजमे एतऽ देख रहल छी डोल मोल भऽ रहल छै। आब की करबै? तऽ चलू आब घरे पर की खायब। करबै? बहुत चीज कऽ सकै छी। अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? कोनो पाबनि तिहार द्वितीया पाबनिमे हम एलियै सासुर, एतऽ देख रहल छियै सब अपन ठोप घीच रहल छै। खेती लए हमरा पूछत खेनाइ तेनाइ दऽ? हमरा मोन भेल कि रंग बिरंग के खाना खाइ लए जा रहल छी, अपन पाबनि तिहार छै, तऽ एतऽ तऽ हमरा कोइ नहि पुछलक हन जे चाही से, एगो पानिओ होइ छै सेहो नहि देलक हन। ई ससुर जी छलै ओ ओकरा देखलियै हन दोसर अङ्गनामे जाके खाइत, तऽ ओ हेबाक चाही उचित पाबनि तिहारमे? ओहो भाइके नामे घिना रहल छै, बाप रे बाप। आ सोहजनीके देखलियै ई आरामसँ फोप घीच रहल छै, जेना शक्ति नहि छै जितिया करैके तऽ नहि करबाक चाही। जकरा शक्ति रहै छै तकरा भक्ति रहै छै। एखुनका रेसियोमे अनाबैके करै पाबनि कऽ लेलकै आरामसँ, कहतै हम नींद गाबि रहल छी, से नहि होइ छै, ओकर जबना करऽ पड़ै छै नियम कानून, से एखन तक नहि हम देख रहल छी। एनाके फोप घीच रहल, के कुटुम एलै नहि एलै कोनो पूछि नहि रहल छै। एतऽ हम एलहुँ शौक से रंग बिरंग के खाना खायब, मछली होय मुर्गा सब होय, 20 दिन रहै लए आयल छलहुँ, एतऽ एको दिन पर हमरा आफत भऽ गेल, एनाहिते भुखले जा रहल छी अपन। आब की करू? आब चलू। ठीक छै, चलू।